एहि वीडियो में कनी गाली गलौज शामिल अछि, ओहि से वॉल्यूम घटा लिअ चाहे इयरफोन लगा लिअ। चलू शुरू करै छी। अंतर मंतर कोका झाड़ी पेट फूले पेटकुनिया पारी अख लड़ी बद बदी मौका मिले कदी कदी टेंगे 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 पेट फूले पेटकुनिया पारी अंतर मंतर कोका झाड़ी। ओए झाड़, बीच में आवे के नहीं। तोरा पहने कहने चलियो, देख के चलल कर। बैगन चल साइड लग। बाबा, अरे ओ बाबा, ओ बीन वाला बाबा, ओ छिनार बाबा। रे सुखल गांड के पक्कल बार, बीन वाला बाबा ने गिटार वाला बाबा। काम की छो बोल, नहीं तो चल झाड़ी में पैंट खोल। हमरा हमर जिंदगी के समाधान मिल गेले बाबा। बाबा हो बाबा, बात सुन। ए बालक बुरचोदी, की भेलो रे तोरा? बाबा हो, हमरा जहरीली नागिन डस लेने बा। अच्छा बता, कहाँ डस लेने बा? ई देख बाबा, हाथ में। ई कौन जात के नागिन है रे? इच्छाधारी नागिन, बकलौड़ी वाली। बकलौड़ी वाली? अभी कहाँ बा उ नागिन? अखने उ नागिन हमर घर में रोटी पका रहल बा, रोटी। तोहर रोटी पकावे वाली नागिन के टेंगे टेंगे ला, तोहर एक छिन में हम जहर निकाल दी चुल्ला। बाबा तो वही नागिन के खानदान से छकी। हाँ, इतने जोर से काट लो जाई छी हम। चला जा भोसड़ी के। टेंगे टेंगे आ बदो बदी के ट्रेन चल रहल छै आ झंडू छै उ लोग सब जे हमर वीडियो नहीं देख रहल छै। हुलु लुलु लुलु फैट। बाबा, हमर माल के खुश करे वाला कोनो जुगाड़ बताब तो। हाँ बालक, ई ले, ई चो जापानी तेल टिटन जेल। अरे छोटा के लंबा कर देतो, सामान के खंबा कर देतो, डंडी के डंडा कर देतो। एक बार ई तेल लगा लिया, माल के रेल बना दिया। रेक करके साड़ी ऊपर सीटी बजाया सुपर, रसे रस डालिया वो हमने पालिया, कुर्ती के फाड़ दिया, 2 घंटा बाद झाड़ दिया। रेक कहनो करके हगिया मत, धक्का लगाया फटाफट। जब शांति मिल जाओ तोहर शरीर के तब बाहर निकाल लिया अपन मटर पनीर के। ओ बाबा, ई तो बहुत धासु चीज है, हमरा बहुत जरूरी छले। हो बाबा, लावा ला पैसा। ला ला पैसा ला। आइ तो हमर चमिया बहुत खुश भए जेते। बाबा बाबा, हमर बच्चा के बचा ला, हमर बच्चा के सांप काट लेलकै। कतऽ से? चल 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 चल, जल्दी चला बाबा, उन्ने हमर बच्चा छै। इहे छै बाबा। देखा बाबा, यहाँ पे काट लेलकै, हमर बच्चा के बचा ला बाबा। अरे बालक, एकरा तऽ इच्छाधारी नाग डसने छौ, रुक अभी बीन बजा के बोलाबै छियो। बस कर बाबा, केते बजेबी? ई झाड़ तोहर गार में डाल देबो। थक गेलियो। केते न जेबी? काम की छो बोल ना। ई मासूम के जहर निकाले खातिर बोलेलियो तोरा। एते बात खातिर बोलेली? रुक, अभी जहर निकाले छियो। रे बालक बुरचोदी, एकरा सांप ने, एकरा तो कुत्ता धरना छो। रे तोरा मौसी के उठ, सांप ने काटने चलो, तोरा कुत्ता काटने चलो, चल जल्दी। कहाँ कहाँ ज्ञान मराबे दे छी सार सब। सार कुत्ता सुत्ता काट ले छे, हमरा बोलावे छे सांप के जहर निकाले खातिर। हमर ध्यान स्यान सब भरम कर देलके, बर्बाद कर देलके। भक सार के हटा। आय हाय ओए होय, आय हाय ओए होय, ब हे लौड़ा टेंगे टेंगे टेंग हे अलुआ कत्ता जाय के लिए रे सार, दिमाग में यह घुमैत रहे छे, की वायरल भेल छे यार। छी हट। बैगन। बाबा, ओ बाबा, हाँ? कुछो कर, कोनो लौड़ा लहसुन वाला मोनी मंत्र द हमरा। हे दुखी आत्मा, की भेलो तोरा बोल? बाबा, हमर माल दूसरा के दे रहल छे, 22 साल से ले रहल छलिए हम। कितना साल के छी रे बालक तू? 20 साल के। रे बालक बुरचोदी, तब 22 साल से केना ले रहल छी तू? हमर कहे के मतलब 2022 साल से बाबा, 2022 साल से सेटिंग चले। रे बालक बुरचोदी, छोड़ ओकरा, दोसर माल पटिया मूर्ख। घट केहन बात करे छे तू, आग लगा दी तो पानी में, एहन दम छे ओकर जवानी में। चल चल देखियो केहन छौ, सब समस्या हल कर देबो तोहर, चल। बाबा बाबा चलो चलो बाबा, चलो बाबा, चप्पल लगाओ बाबा, चलो चलो। हेलो। सपना में आबि जेबो, दिल तोड़ के भाग जेबो। हम छियै हुसन के मलिका, हमर नाम छियै झुनझुनिया। बाबा, ओ बाबा, की भेलो बाबा, की भेलो बाबा? हाँ बोल ना। हाय देखो, वएह छियै, वएह छियै उ धनिया के बेटी जकरा से हम प्यार करे छलियै बाबा, वएह छियै। देख बालक बुरचोदी, ई नागिन छियो, एकरा छोड़ दही। ए नागिन सबके बस करे के ना, तोरा बस के बात नहीं छियो, हमरा जैसन सपेरा ही कर सके छो। तू अभी जो, हम बस में कर के भेज देबो तोरा ल जो। ई नागिन छियै, एकरा डंस से केओ नहीं बचले। ओए नागिन केकरा कहै छी रे, बजर खसुआ? देख गे गटर से गंदा कैरेक्टर वाली, हमरो डुबकी लगावे दे तोर गटर में। बाबा तू तो हैंडसम छ, लेकिन हमरा पसंद नहीं छ। जीत पे और जेबो, पेंट खोल के भर देबो। मौसम छो पानी के, है तो रेन। पहले राउंड में भाग भी, इतना है तो तोरा पेन। भाग छिनार बाबा। हाय के हुइर के टेंगे टेंगे के माइक के बोदो बोदी के छू। बाबा छिनार बाबा। बाबा, तोहर औजार में दम बा। Call me, okay? Okay darling. रहो तुरी माइक के। ओ बा, लूट गेलियो। रुक मोदर माल चोर छिनड़ी बाबा, रुक, छोड़बो नहीं तोरा छिनड़ी बाबा, रुक रे छिनार, रे छिनार बाबा, रुक। केना लागल वीडियो? कोनो बाबा पर विश्वास नहीं करू। वीडियो देखू, लाइक करू, एंजॉय करू। नमस्कार साथी सब, अहाँ सबके वीडियो केहन लागल? अगर अच्छा लागल तो लाइक करू, कमेंट करू, साथी सबके शेयर करू आ ओहो से ज्यादा सब्सक्राइब करू, नहीं तो शराब दे देब। छू फट फट। आब करि दियौ ने सब्सक्राइब, ककर वेट करै छियै?